काटैला सखी सैया के जिराइत पर, घास काटैलो सखी ससुर के जिराइत पर, सिल्क वाला साड़ी पेरी जेबै छठी घाट पर, हर सिल्क वाला साड़ी पेनी जेबै छठी घाट पर। ये दियादनी की ये दियादनी आई बेर छठ में हम सोचलिए कि सिल्क वाला साड़ी लेबै। ये हमहू सोचलिए कि एबेर बनारसी साड़ी लेब हम। हां आइए एगो बात, दुर्गा पूजा बीते है केना के दिवाली या छठ आवे है से पतो नहीं न चले है ना। ठीक है कोई छ केना दिन बीत गेलै त जल्दी चलत रहे कखन दिन भाग जाई से कहियो करबो चौथ भ गेलै आ 5-6 दिन में दिवाली एतै फिर छठ एतै कामे काज भ जाय अंगना घर में ना। शाम चको अइतै। ओ शाम चको आई हां हे कत निक लगत रे शाम खेले बाजथिन ना शाम चको गाड़ी देतन हिनका भाई के। हां सही कहै छियै बुझलखिन। हां हां नहीं हम अखन कहबे ना उ समय पर कहल जाय छै। कत निक लगैत रहे ना, बड निक लागैत रहे। पाबनि त्योहार के दिन होते काम काज रहते केना के काम काज भ जाय पता नै चले है। कहै छथिन हां काम काज करते करते दिन पास भ जाय पाबनि त्योहार बीत जाय छोट दिन भेल। हां आ फिर तब ये दोस्ती देखो ना सुतनी गाय के ये सुतनी एको बार ये हे घमंड भ गेलै भौजी। ये कोयला त गुनी में महक भ गेली। की कहै छथिन गोर लगै छै भौजी। ओ टोकलिए त कहे गोर लगै छै, गोर लगै छै टोकली त बैठो त नहीं त सारे खोस के अथी कर हम। हां आइए केहन भ गेली यहां जहिया से बियाह दान भेल तहिया से भौजी सबके पुछबो नहीं करे ये केहन भ गेलै घर वाला मिलते ना भौजाई सबके भूल गेलै सही चिन्ही भ गेलै सही चिन्ही। भौजी अहाँ सब की बात करै छी के सही त कहै छी। हां ये सामने से गुजर रहल छली ग एको बार टोक टाक नै कहिया एलै महारानी सासुर से। की कहू भौजी आ परसू एबे केली ह। परसू एलियै हम छठ माते रहबै ना परसू निकललै घर से ही सही में एक बेर आइली मिले लाकी जाइ छी भौजी सब मिल लै छी। हमर भौजी सब अंगना एबे नहीं करत देखते कथी जे एलै कि हम सब भेलो कनिया मनिया त हम सब केना जेबै हम सब अहाँ के अंगना में जाओ आ एक रोटी शोभा देतै। एगो बात कर छी भौजी त एगो बात ये सुतनी दाई आ लेहमान आयल खुन। हां भौजी एलै मेहमानो आइए त लेहमानो कहिया के आयल छी एको बेर भौजी सब मिलेबे नहीं कलियै किया मिलैतै लाज से निकले नहीं घर वाला सुंदर है अपना सब जे पटा लेबै तै दुआरे यह बात के डर होय हमर भौजी सब के जे भैया है त पटेतै कैला हमरा घर वाला के अहाँ के वएह बात के डर होय ह ना कि भौजी सब कहूं पटा के राख ने लिए क्या दुआरे पर छी भौजी। ये किया नंदोसी के बजाओ ने कनी हम सब देखबै कनी हंसी मजाक करबै अपन घर वाला के फोन करियो ना। अच्छा फोन करियै करियो ना मोबाइल नहीं है। हां भौजी मोबाइल त है त फोन करू ना फोन करियो ना त कथि ल जाय छी जेना बुझाय कि लग ऐसा के नोच को खा जेबै तै दुआरे बात नहीं है लगबै छी से बात है धुर जा से बात य तै दुआरे त ना कर रहल छी। कहि ना आबेला आतै कहै छै भौजी फोन उठेबै त हम करै छी भौजी सब अहाँ के इंतजार कर लिया नाम फोन लगा के दै छी वही बात करब से होतै ना। अच्छा लगाओ लगाल हां लिय उठा ले। हेलो हेलो सुतनी दाई के घर वाला। हां हां जुनालाल जी बोल रहे हैं। हां जुनालाल बोल रहे हैं। हम आपकी पत्नी बोल रहे हैं। आप तो नहीं है आप लगता है सरोजनी है। हम सरोजनी बाजै छी कहली कि आउ ने कनी खेती तरफ। कतऽ छियै? खेती सन छी घास काटे आयल छी आउ ना। खेलरा गाछी में? हां खेलरा गाछी के बगले में छी आउ ना। ओ बगले में अहूं के कनिया आतै हम चाय पियै छी। ये चाय बाद में पियब सरोजनी से बढ़ के अहाँ के लेल चाय है ये चौरापट्टी वाली कहियो ना कि चाय त बाद में गरमा नहीं नहीं हम सब गरमा देब अहाँ के। हां चाय से बाद में गरमा पहले आओ ना त गरमा दे छी तुम तीनों को मिल के ए ए ए ए आओ ना त मजा हो जेतै त जल्दी आओ ना त हम आबि छी त ठीक है जल्दी आओ रखो। हां रखो। हां सुतनी दाई। हां भौजी अबे अहाँ के राजा जी हम चाय पिए छी कना या लिया ना जे जब कहली तीनों को मिल के गरमा देब त कही अब त और मजा एतै। कहली की चौरापट्टी वाली आइते नहीं हिनकर दुल्हा त बढ़िया से ओकरा एते सुंदर से हंसी मजाक करबै कि याद रख खातिरदारी आइ त पाहुन के एहन के करबै मजे हंसी मजाक के जिंदगी भर याद रखतै। सर नहीं चड्डी खोल के भाग गेल त हमरो नाम चौरापट्टी वाली ने। हमर भौजी सब लेकिन एक बात बड़ खेलाय रहे केहन बमा पुरी बम्मा फुलवालियो ना त से के बम्मा खोल देतौ हट धच्छा देखै छै भौजी त हमरा मारै पछा पछा। ओए सरकार आगे आओ पीछे से काला की देखै छलहुँ अहाँ सबके स्टाइल केना मारै छी। ओ स्टाइल देखले नै केना स्टाइल मारै छियै? केना अन्ना के मारै छै स्टाइल, जेना हीरोइन सब मारै छै तेना। अयो हम सब हीरोइन लगै छियै? ए दुनू टॉप लागै छै। कोनो हीरोइन से कम छियै की? ई हीरोइन कनी बढ़िया लागै छै। अहाँ बूढ़ भऽ गेलियै। भाइयो एहन बात केला कर छबर भौजाई होय तैयो देखियौ कते पीछा पड़ै। दूरे ना भेलियै, केकरो से दूर ना ना भेलियै है। तब ओ मोन हैया दूर नहि भेलियै तऽ की करी? दूर तऽ भऽ गेल। अखन हमरा जवानी चढ़बे कैलै है। कनिको कन्या के छोरा के मन नहि करत रहै कनिको? ए अहाँ सब नहि मिलै छलै तऽ की करबै? बुझियौ कहाँ अहाँ सब नहि आया हमरा रे मिल के की करबै अहाँ यौ? अयो अहाँके जते मोन लगतै तते कनिया मे नहि मोन लागै। ओ हमरा सब में कन्या मोन में नहि मोन लगत लगतै। आ कन्या में नहि मोन लगै है। ऐसन कोन बात है हमरा सब में जे हमरा सब में अहाँके अहाँ बड सब मोन कनि लगै है? हर चीज में देखे में सुंदर। सार बीच में बैठू ना, बीच में बैठू ना। हमरा कथी ला करै छी? बैठू ओतऽ नीक जकाँ। गुदगुदी लागै छै। कोला गुदगुदी लागै छै? हैं चुपचाप ओतऽ बैठू। देखी देखी हां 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 भौजी एना नहि करियौ एकरा तऽ गुस्सा भऽ जातै। मजा पड़ै अहाँके? कोइला कोइला नहि करियै। आँय कोइला डर लगे है? ए, डर नहि लागै। ए चरपटी वाली उ गाना सुनले छियै? हाँ। सैया कोरा में सूत ओ सैया लइका में सूत जाला कोरा में दिन के जोरा में ना। हमर साग मजाक उड़ा। यौ संस्कार अहाँके शर्ट बड नीक लगै है यौ, हमरा देबै की? हमरा होत बदला बदली कऽ लिअ तऽ। बदला बदली कर। उठ अच्छा ठीक रुक उठ उठ हमर ब्लाउज ल लिअ अहाँके अपन। हां अहाँके हमर शर्ट दो। आ रुकू ना तऽ ब्लाउजो हम अहाँ देब ना। कनि चमकै छै। हां तऽ हमर हमहूँ कहाँ देब ब्लाउजो चमकै छै? देब तऽ अरे ब्लाउज अहाँ पहिर लिअ और शर्ट हम सब पहिर लै छी। हां उठू उठ उठ हे आ ना देखा। हां हां तऽ ब्लाउज तऽ बेइज्जती भऽ गेलै, ब्लाउज बेइज्जती लेबै भऽ गेलै। बेइज्जती किया होतै? मजा लो। रुकू ना ए अन्ना नहि कर हमरो बच्चा रुकू ना हमहूँ कऽ हमर बात देब छोड़ू ना, सुनू ना पहिले। देखी देखी तऽ फाटि जेतै। कथी फाटतै? रे बाप सब कतऽ भगबै कतऽ? अब आइयो तऽ खाली शर्ट पहिनबै हम तऽ पैंट नहि। पैंट नहि पहिनबै। खोलू ना दीदी ना, पैंटो खोलत ए ई सब नहि सब। ए तऽ बेइज्जती कऽ देले हमरा भौजी मजाक। भऽ गेलै मजाक आब छोड़ू ना। बेइज्जती हे घर पर छै। नहि बेइज्जती भऽ गेलै। पेनबै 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 हे शर्ट पैंट हम नहि पहिनबै यौ। ओहो सब खोलि देब, खोलि देब। हमरो होइ छै खोलऽ। अच्छा हमरा खोला सकबै अहाँ से? डर की सकबै ने मार दै छियै तऽ नहि सकियै। हम हम कह गइया रुकू ना कनी। अथी भजबै कथी? बेइज्जती भजबै। कथी के बेइज्जती? कथी के बेइज्जती? बेइज्जती भजबै। लो खा कर एकरा ये बम वाली खा कर खा कर खा कर खा कर ये तखन से एक जुग एना घास काटना यहाँ ही कर छै यहाँ ही कर ला जा तऽ सरे जाइ छी हम। ये चरपटी वाली हम जाइ छी। हाय कतऽ जाइ छी? हम मार खेबै। हां तऽ की करू? हम की करू? अहाँ मार खाउ। अहाँ ये खाउ। भौजी हमरा नहीं खाइ। के बे दू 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 नून खाइ गेलै। आइ तऽ तोरा छोड़ देबै। खैला क्या आबै छी? हम कथी ई लमहनमा के साथे तू हाँ ही कर ले आबै छी। तो सुरहोजनी मजाक के लक्ष्य नहीं। अरे आप क्या बोलिएगा? मजाक मजाक करने के लिए आए तब ना मजाक किया। हम ने मजाक यहाँ कर छिचा भेल हम ने मजाक कर कर बहु मजाक कर अपन घर दुआर छोड़ के या तऽ अहाँ एलियै हम मजाक तऽ सुरहोजनी लगते नहीं रहिए हाय सरोजनी निभावे के या तऽ अपन घर पर निभाओ। हाय अहाँ के छी मरियो नहि डर नहि दिया छी नहि दिया नहि डर नहि डर पेट फुला दियो सेवला पर कर छी। हां सेवला हां करै छी। कोले हम चलै छी घर। कत घर चलै छी घर। ये कथी अथी नहीं हो कथी विचार नहीं हो जाओ कथी ला किया कर कुटुंब के साथ तू मजाक कर छी? नंदोसी तो मजाक नहीं करता है। नंदोसी तोरा खेती पथारी में तोरा नंदोसी बे और तो घर में जाके मजाक कर जाए पाट के तोरा कल को गई गांव घर के लोग सब देखा त की कहते? तो हम अकेले मजाक केली वो निकल का ओकरा गैर खोल किया देली क्या खोल देली गाय? ओकर वाला पैंट पहनती है ते हमारे बाप रे बाप। अब यह दू दू मुट्ठी घास काटे छलिए या भर आबे कन के तरफ पहले तो आबे के लिए मारत मारत सोजा हंसुआ के पेट से फुला दे जाइ छी। हाय जाइ छी जाइ छी त जा की हमरा बहू के क्या कहै छी? कथी हमरा बहू से ता बाय बाय चाचा फेर मिलब। अरे तोर बहिनी जकरा त मन होइया झाँटि के हम सोझे भगा दी। गे मुगी कोन चक्कर चल हो मर्दबा से? हमरा कोन चक्कर चल हो? चक्कर? हाँ ओकरा से? हाँ पगला तक लगे रे की? गे पगला हम गेलियै ओनाहिते में तोरा चुमा लेलकौ ओतऽ से। हम ल लेलियै मतलब हम किया लेबै ओकरा से चुम? हाय हम किया चुमा लेबै पगला तक फिर लगलु। हां फिर किया कहलकौ ओना आना किया कहलकौ? तो नंदोसी है ना त्या दुआरे। नंदोसी त हम तोरा भौजी के चुमा लेने रहबो ओना क के। न मारबा मारबा करब लेबै तो तहन किया तू दोसर मर्दबा किया तोरा लेतौ? ये तो हम कहली लेला जे हमरा पर तमसाइ छियै। हां बेसी बकवास के ना जोते के रहत त बकवास कर लेला लेला हम मजा करबे ना करबे ना करबे ना भागत हम। अरे तोरी बहिनी आना आना जाय बुझिए तो सब्सक्राइबर बाबू आहे सब कहियो त हैं ई कोन छिचा बिचा। अरे बाद बनी का लोहन घास काटे ला त घास काट के घर जबे न यौ आ की भाई दोसर मर्दबा के बजा लेतै या तो हां ई करतै हैं ओना में घास कटतै एको रत्ती नहि कटतै हैं ओना में त माल जाल सबटा भुखले रहि जेतै। बुझियो क्या हमर बहू भऽ गेलै उ लमानमा गाँव गाँव घर के लमान छलै आ ओकरा साथे केना हँसी मजाक केलकै। अब अहें सब कहियो त ई बात ठीक छै? ई बात ठीक नहि छै। बुझलहुँ कि नहि बुझलहुँ?